सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालिनी FM 97.7 megahertz आ हमर सबके voice of Mithila YouTube channel छै। तऽ जते गोटा सुननिहार छियै सम्पूर्ण मित्र सबके स्वागत करै छी कार्यक्रम चुनावी चर्चामे। तऽ आइ हमसब आयल छियै, चुनावी माहौल छै पूरा अपना सबके देशमे। तऽ सप्तरी जिलाके अखनी आयल छी हमसब महदेवा गाउँपालिकामे। तऽ महदेवा गाउँपालिकामे अध्यक्ष पदके उम्मीदवार आदरणीय दीपक कुमार यादव जी टूटू बाबू, जिनकर कतबो चर्चा करबै तऽ बहुत कमे रहत, किएक तऽ राजनीतिक क्षेत्रमे अपन एकटा अलग पहिचान बनेने छै, विकास प्रेमी नेताके रूपमे सेहो लेल जाइ छै। तऽ भगवतपुरमे हमसब एहिठाम आयल छी। तऽ सबसँ पहिले अखनुका चुनावी चर्चामे केना छै, की छै, तैयारी भऽ रहल छै, तऽ हम कार्यक्रममे स्वागत करै छियै आदरणीय अध्यक्ष पदके उम्मीदवार दीपक कुमार यादव जीके। जी अपनेके स्वागत यऽ। अपने चैनलके हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद। जी तऽ नेताजी अपने पुरान छियै, एहिठाम अखड़ा पर बहुत उतरल छै, खिलाड़ी सब उतरल छै, पहलवान सब उतरल छै, तऽ ओहिमे अपनेके स्थान एकदम अग्रणी छै। सम्पूर्ण देशेमे अपनेके चर्चा छै टूटू बाबूके। तऽ बहुत गोटा ओरिजिनल नाम अपनेके दीपक कुमार यादव नहियो जानै छै, लेकिन टूटू बाबू कहिके सब जानै छै। तऽ अपने एकटा विकास प्रेमी नेताके रूपमे अपने परिचित छियै आ पूरा जन जनमे भिजल छियै एहिठाम। तऽ एहि बेरके माहौल केना यऽ अपनेके पालिकामे? एहि बेरके माहौल हमर कामसँ बहुत खुश छै सब जनता। कुछ तऽ विरोध सब जनता हमरे भए जेतै ई बात तऽ नहि छै, लेकिन कुछ तऽ विरोधी विरोध करबे करतै। लेकिन अधिकांश जनता जे छै हमर कामसँ खुश छै। एहि लए खुश छै कि महदेवा गाउँपालिका पहिले ख ग वर्गमे रहै, आब ख वर्गमे चलि गेलै। और बहुत जगह चर्चा छै कि महदेवा गाउँपालिकामे जतेक गाउँपालिकाके बजटसँ काम भेलै ओतेक काम एहि 2 नम्बर प्रदेशेमे शायद नहि भए सकलैए। ताहि लए कऽ मानि लिअ हमरो मन नहि होइत रहै चुनाव लड़ैके, लेकिन आइ जे काम भेलै और 5 सालके बाद जे काम हेतै तऽ लागै छै सब कामके हम सम्पूर्ण कए देबै। हमर जे छै लगभग लगभग सड़कके स्थिति बहुत जर्जर रहै, लेकिन अभी 4 चक्का जे छै चारो बगल अपने जा सकै छियै। बहुत गली टोल जे छै से हम ढलान कए चुकलियै यऽ। बहुत मानि लिअ कम तऽ कमसँ कम 50% जे छै से हम टोलके ढलान कए चुकलियै यऽ। बाँकी छै 1-2 सालके अन्दर अन्दर टोटल जते भी गली हेतै आ ढलान अपने पाबबै, एक बेर घुमबै तऽ अपनेके पता चलतै कि काम कते भेलैए। तऽ ओकर बाद हमरा मन भेलै कि नहि, एक बेर आओर लड़नाइ हमरा जरूरी छै, तहीसँ चुनाव लड़ि रहल छी। और चुनाव लड़ैके जे छै अवस्थामे हमरो उमरो बहुत भेलै, लेकिन देखलियै कि अगर हमरा सन आदमी अगर महदेवा गाउँपालिकामे नहि लड़तै तऽ महदेवा गाउँपालिकाके जनताके कल्याण होइवला नहि छै। अपने तऽ एकटा अनुभवी सेहो छै, एहिठाम मैदानमे बहुत आयल छै, नया नया खिलाड़ी सब आयल छै, एकदम आश्वासन दै छै जे मतलब अखनी जे छै जे ओहिसँ बढ़िआँ हमसब करि देबै, लेकिन अपनेके तऽ देखना छै, अनुभव करना छै जनता सब, ताहि लए कऽ अपनेके शुभकामना यऽ। तऽ आबैवला 30 गतक लेल अपनेके जे पालिकामे छै मतदाता छै, जेना अपनेके जनता छै, तऽ किछु कहै लए चाहबै तऽ कहि सकै छियै। खिलाड़ी तऽ बहुत छै, खिलाड़ीके बारेमे जनता सब जानै छै, कोन कोन खेल खेलके खिलाड़ी सब आयल छै। कोइ 4.5 साल पर अयलैए, कोइ आबिके टपकि गेलैए। तऽ खिलाड़ी जे छै जनतासँ कोइ नहि भिजल छै, जनताके कोनो गली मोहल्लाके थाह नहि छै एहि नेता सबके, ऊपरसँ टपकायल गेल नेता सब छै। तऽ चुनाव पालिकामे एहि बेर देखल गेलै जे बाहरमे रहैवला सब सेहो सब मैदानमे उतरि गेल छै, बाहर जे कि मतलब एहिठाम सब गामसँ बाहर रहै छै सेहनो सब एहिठाम चलि गेल छै, लेकिन अपने तऽ जनतासँ पूरा भिजल छियै, जन जनमे भिजल छियै, सेहो चर्चा छै। तऽ अपने एते नीक बात कहलियै, अपनेके व्यस्तताके बावजूदो हमरा सबके समय देलियै एहिठाम, अपनेके हृदय दिलसँ धन्यवाद दै छी। अहूँके चैनलके हमरा तरफसँ दीपक कुमार यादव नेपाली कांग्रेसके उम्मीदवारके तरफसँ अपनेके धन्यवाद दै छी। आ महदेवा गाउँपालिकाके पूर्व अध्यक्षके तरफसँ भी अपने सबके धन्यवाद दै छी कि अपने सब टाइम निकालिके हमरासँ इंटरव्यू लेलिए। एहिसँ हम हृदय दिलसँ अपने सबके धन्यवाद दै छी। तऽ एहि पालिकामे अखनी जे छै महदेवा गाउँपालिकाके अखने नेपाली कांग्रेससँ पूरा गाछी छाप लए कऽ अपने मैदानमे उतरल छियै। तऽ गाछी छापके जम्मा एहिठाम कएटा वार्ड यऽ अपनेके पालिकामे? 6टा वार्ड छै। तऽ 6टा वार्डमे कएटामे अपने सब जीत रहल छै? हमरा आरके कमसँ कम 4 से 5 वार्ड जीत रहल छै। चलू अपनेके शुभकामना। मानि लिअ कि 6 वार्ड जीतैके सम्भावना छै, लेकिन केकरा कहबै कम, हमरा 6 हम वार्डे अध्यक्षके तरफसँ असन्तुष्ट छी कि 6 वार्ड अध्यक्ष जतेक वोट लाबिके देतै ओहिसँ जीत जेबै हम। जी बहुत नीक, अपनेके बहुत बहुत शुभकामना। सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालनी FM 97.7 megahertz तहिना वॉइस ऑफ मिथिला सुननिहार सम्पूर्ण मित्र सबके पुनः स्वागत करै छी। आइ हमसब आयल छी महदेवा गाउँपालिकामे। तऽ महदेवा गाउँपालिकामे उपाध्यक्ष पदके उम्मीदवार सुषमा मंडल जी छै, तऽ हुनकासँ बातचीत करायब। आ नेपाली कांग्रेस दिससँ चुनावी मैदानमे उतरल छै। तऽ आदरणीय नेपाली कांग्रेसके गाछी छाप लए कऽ चुनावी मैदानमे उतरल छै। तऽ उपाध्यक्ष पदके उम्मीदवार सुषमा मंडल जीके सबसँ पहिले हम स्वागत करै छी। जी अपनेके स्वागत। नमस्कार, अहूँके धन्यवाद। ये जी तऽ तैयारी केना भए रहल छै? अपने सब चुनावी मैदानमे उतरल छियै, एहिठाम तैयारी अच्छे हो रहल छै। आ बेसी हम महिला छियै ताहि दुआरे महिलाके शिक्षाके बेसी ध्यान देबै। महिला अथी की कहै छै, महिला पीड़ित महिला सब जे छै तकरा सबके बारेमे, स्वास्थ्यके बारेमे, ई सबके बारेमे ध्यान देबै। आओर सकभर कोशिश करबै जे दलित महिला सबके मतलब गैस सकभर कोशिश करबै जे गैस दे मतलब सिलिंडर दैके प्रयास करबै। आ बच्चा तऽ नहि करब, आब देखबै से स्थिति केहन होइ छै ताहि अनुसार। अपने अपनी मतलब महदेवा गाउँपालिकामे 6टा वार्ड छै, तऽ कएटा वार्डमे घुमने छै? सकभर सब वार्ड घुम लेले छियै। तऽ वातावरणसँ केहन बुझायल यऽ अपने जे महिला दीदी बहिनी सबके देखलियै, समस्या देखलियै, तऽ अपने हुनका सबके लेल केहन लगल किछु करबाक चाही हमरा? हाँ करबै, उएह तऽ महिले सबके लेल, महिला छै महिलाके दुःख बुझबै आ बुझै छियै, ताहि दुआरे बेसी महिलाके अथीके लेल कोशिश करबै तऽ बड़े विकासके लेल। हाँ बड़े बड़े नेता सब आबै छै, कहलक जे महिला सबके लेल मतलब ई आनबै ओ आनबै, लेकिन अहाँ एकटा खुद एकटा महिला भऽ कऽ जे मतलब चुनावी मैदानमे उतरल छियै एहिबेर, के तऽ उपाध्यक्ष पद छोट पद नहि छै, बहुत बड़का पद होइ छै, तऽ एहि पद पर अपने मतलब जीत कऽ चुनाव जीत कऽ जेबै तऽ सबसँ पहिले फोकस रहत महिलाके। हाँ शिक्षाके आ स्वास्थ्यके बेसी शिक्षा महिलाके, कियाकि महिला शिक्षित रहतै, सबसँ पहिले शिक्षित होना चाही। शिक्षित होतै तऽ अपने आप अथी हो जेतै, वो सही गलत सब कुछके समझ हो जेतै। तकरा बाद उहे कहलू से चूल्हा बाटो घाटो जे एने बचल खुचल काम जे अधूरा रह गेल छै तकरा पूरा करबै। कोशिश तऽ करबै अच्छे करैके, आब जे होइ। नहि कोशिश करऽ पड़लै। तऽ एहिठाम देख रहल छियै जे एहिसँ पहिने मतलब पालिका सब भेल, तकर बाद नगर पालिका भेल, तऽ ओहिठाम अध्यक्ष पद होइ छै चाहे उपाध्यक्ष पद, मेयर उपमेयर, तऽ महिला सबके नामके लेल मात्रे राखि दै छलै। अपने एते नीक विचार देलियै, बहुत गोटाके बोलैयो नहि छै, खाली आयल सही करि देलक आ छाप लगा देलक, बेसी छापे लगबैवला। तऽ ओहि मामलामे अपने एकटा पढ़ल लिखल छियै, मतलब बढ़िआँ परिवारसँ छियै, अनुभवी छियै, राजनीतिकसँ जुड़ल छियै, ताहि लए कऽ एते नीक बात रखली अपने, बड़ा खुशी लगल। तऽ अंतिममे यदि अपने कहि देल जाओ जे अपनेके जे वोटर छै, मतदाता छै, तऽ एहि महदेवा गाउँपालिकामे जे 30 गते बहुत नजदीक आबि गेल छै, तऽ हुनका सबसँ की कहै लए चाहबै अंतिममे? हुनका सबके इहे कहै लए चाहबै जे हमरा एक बेर अथी मौका, हाँ मौका दियौ का सेवा करैके, तकरा बाद तऽ छेबे करलै जे छै जनते सबके हाथमे छै। एक बेर मौका दियौ हमरो, अगाडि करब अहाँ सबके से। जी बहुत बहुत धन्यवाद। तऽ सुनलियै जे अनुभवी बहुत जगह पर कमे रहै छै, तऽ अनुभव मध्य राजनीतिक गमना छै, बुझना छै, एकदम नजदीकसँ माटि पानिसँ जुड़ल छै। तऽ सबसँ पहिले प्राथमिकता रहतै उपाध्यक्ष पदके उम्मीदवार सुषमा मंडल जी के रहतै, जे महिला दीदी बहिनीके शिक्षासँ लए कऽ हरेक चीज, जेना गृहिणी सबके बात करलक, जेना गैस सिलिंडर मतलब भनसा धुइयाँ धुकुर पर, हजुर, हाँ, ओहिसँ अलग हटेबै। हाँ, दलित महिला सबके कोशिश करब। जी जी, तऽ कोशिश करबै, अपने बोललियै इएह बहुत बड़का चीज छै। बहुत गोटेके बोलै लए नहि होइ छै, माइकके अगाड़ीमे नहि आबै छै, जखनी बोलैवला बात कहै छै तऽ घोघ टानि लेलक, मुँह घुमा लै छै। ओहि मामलामे अपने एते नीक वक्तव्य देलियै, दुइ शब्द राखलियै, तऽ जते गोटे सुनि रहल छै अवश्य सुषमा जीके जितेबे करबै, आ जितलाके बादमे जे वाचा करना छै अवश्य अपने सबके पूरा करबे करतै। तऽ सम्पूर्ण मित्र सबके, श्रोता सबके बहुत बहुत हृदय दिलसँ धन्यवाद दै छी।